नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। छुरा प्रहार से जनकपुर में आई एक युवक के मृत्यु। उदयपुर में सवारी दुर्घटना में पड़ी 14 गोटे घायल। कोनो भी हालत में भय रहित चुनाव भवन नहीं सकत राप्रपा अध्यक्ष थापाक ठकुआ। जल्दी सहमति खोजल राष्ट्रपति के आग्रह, पैकेज में सहमति खोजब नेता सबक प्रतिबद्धता। महिलाक मुद्दा उठावे में संचार माध्यम के गंभीर हो परत वक्ता सभा का जोड़। आ बाल विकास के साधुर जमीन दान। जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 4 शुक्रवारी बाजार भैरव चौक में दू पक्ष बीच भेल झड़प में एक गोटे के छुरा प्रहार से मृत्यु भेल अछि। किछु देर पहिने भेल विवाद में जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 4 कटैया चोरी निवासी 22 वर्षक गौरी मिश्र के मृत्यु भेल अछि। छुरा प्रहार से गंभीर घायल भेल मिश्र के उपचार के क्रम में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय धनुषाक प्रहरी निरीक्षक गोविन्द पुरी जानकारी देने छलखिन। पुलिसक प्रारंभिक अनुमान से किछु शंकास्पद हत्या में शामिल रहल व्यक्ति के नाम पता लागल आ थप अनुसंधान जारी रहल पूरी जानकारी देने छलखिन। सिरधी चरण लोक मार्ग अंतर्गत उदयपुरक पश्चिमी गावी सँ कटारी मिर्चैया सड़क खंड में आइ दुपहर एकटा यात्रुवाहक बस दुर्घटना भेला बाद 14 गोटे घायल भेल अछि। कटारी सँ काकड़बिटा दिस जा रहल ग 1 प 1684 नंबर के बस त्रिवेणी गावी सँ स्थित गिद्धबेर में पैदल यात्री के बसावक खोजला पर दुर्घटना भेल इलाका प्रहरी कार्यालय कटारी जनौलक अछि। दुर्घटना पर गंभीर घायल भेल 4 गोटे के अवस्था गंभीर रहल पुलिस जनौलक अछि। दुर्घटना में पैदल यात्री कुल माया मगर गंभीर घायल भेल पुलिस जनौलक अछि। ठक्कर से घायल भेल मगर के बचावक खोजला पर शोलके गाबी सके लीला बहादुर सोनवार समेत घायल भेल अछि। गंभीर घायल रहल मगर सोनवार तथा नाम खोजल नहि सकल 2 गोटे के धरान स्थित बीपी कोइराला विज्ञान प्रतिष्ठान में उपचार भ रहल इलाका प्रहरी कार्यालय कटारी जनौलक अछि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपालक अध्यक्ष कमल थापा दल सबक नेतृत्व में गठित सरकार कोनो भी हालत में स्वतंत्र, निष्पक्ष आ भयरहित वातावरण में चुनाव संपन्न नहीं कराबा सकत दावी केने छलखिन। पार्टी कर लागल रथ यात्रा के संबंध में जानकारी देवस सर्लाही क्षेत्र नंबर 1 आई लालबंदी में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में थापा स्वतंत्र, निष्पक्ष आ भयरहित वातावरण में चुनाव संपन्न कराबा तथस्थ स्वतंत्र चुनावी सरकार गठन करऽ पड़त बोतवा छलखिन। माओवादी कांग्रेस आ एमाले अपन अपन नेतृत्व में सहमति सरकार गठन करऽ पड़त के आड़ान में रहल बतबैत अध्यक्ष थापा 3 दल संग मात्र सहमति क क अगाडि बढ़ल त आपत्ति जनबैत वो 4 दल के सिंडिकेट के प्रमुख के रूप में नहि भ क प्रमुख नेपाली के राष्ट्रपति के रूप में काज कर आग्रह केने छलखिन। दादुरा रुबेला खोप सम्बन्धी अभियान 2068-69 सम्बन्धी एक दिने अन्तर्क्रिया कार्यक्रम आई सम्पन्न भेल अछि। जिला जनस्वास्थ्य कार्यालय धनुषाद्वारा आयोजित कार्यक्रम में धनुषाक 9 महीना सँ 15 वर्षक उमेर के सम्पूर्ण बाल बालिका के दादुरा रुबेला खोप लगाओल जात जानकारी देल गेल छल। कार्यालय 9 महीना सँ 15 वर्षक सम्पूर्ण बाल बालिका के दादुरा रुबेला खोप लगाबऽ आग्रह केने छलखिन। खोप अभियान 3 चरण में शुरूआत कयल जायत। अभियान संचालनक लेल कुल 33,24,690 रुपैया छुटियाओल गेल अछि। अभियान जिला भरि 9 दिन धरि चलत। प्रमुख 3 दलक बैसार में सहमतीय सरकार संविधान सभाक निर्वाचन संवैधानिक निकाय में नियुक्ति लगायतक विषय में आबयवला बृहस्पति दिन सहमति करऽ के निर्णय कयल गेल अछि। किछु देर पहिने सम्पन्न बैसार में खासे ठोस निर्णय होबय नहि सकल एकीकृत नेकपा माओवादी के उपाध्यक्ष नयन काजी श्रेष्ठ जानकारी देने छलखिन। नेपाली कांग्रेसक महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला कांग्रेस के नेतृत्व में सरकार गठन के लेल सब दल सहमति नजदीक पहुंच चुकलाक कारणे बृहस्पति दिन धरि सहमति हैत बतौने छलखिन। काल्हि कांग्रेस अपन तरफ सँ प्रधानमंत्री के उम्मीदवारक लेल आ बृहस्पति दिन दल सब संग बैस क सहमति करत सिटौला बतौने छलखिन। एहि बीच नेकपा एमाले एखन मुख्य राजनीतिक दल भीतर सहमति के सरकार के नेतृत्व चयन करऽ पड़बाक निर्णय केलक अछि। आइ बैसल एमाले स्थायी समितिक सरकारक लेल सकधरि पहल करऽ के निर्णय कयल गेल अछि। पार्टी कार्यालय बल्खु में बैसल बैसार से बृहस्पति दिन धरि सहमति के लेल सकधरि प्रयास भेल बैसारक बाद एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल जानकारी देने छलखिन। एमाले प्रमुख दल सभक बैसार में एहि पहिने अड़ान कैम रखलाक बादो सहमति के लेल आवश्यकता अनुसार मध्यस्थता के भूमिका समेत खेलब बतौने छैक। संवैधानिक निकाय में रहल खाली पद पूर्ति आ राजनीतिक सहमति के विषय में आइ राष्ट्रपति डॉक्टर राममणि यादव प्रमुख दलक शीर्ष नेता सब संग परामर्श कयने छलखिन। परामर्श के क्रम में दल सब संग संवैधानिक नियुक्ति लगायत अन्य विषय में सहमति जुटाबक कहल गेल छल। बैसारक बाद एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल दल सब बीच में सहमति नहि जुटनाइ लज्जास्पद रहल कहैत राष्ट्रपति दल सबके क्रियाकलाप प्रति असंतुष्ट सेहो रहल जनौने छलखिन। ओ जल्दीए दल सब बीच सहमति जुटक के विश्वास सेहो व्यक्त कयने छलखिन। तहिना दल सब बीच कोनो विषय में सहमति नहि भेला पर संवैधानिक निकाय रिक्त होबा पहुंचल कहैत एहि विषय में सेहो सहमति खोजल दल सबके राष्ट्रपति आग्रह कयने छलखिन। राष्ट्रपति यादव दोसर बेर सहमति सरकार गठन के लेल 7 दिन के म्याद थपकलाक बादो शीर्ष नेता सब वजाक विमर्श में जुटल अछि। ज्ञातव्य है जे राष्ट्रपति दोसर बेर थप कयने 7 दिनक समय सम्पन्न होबा आब 2 दिन मात्र बाँकी रहल अछि। संचार माध्यम से पछिल्का समय में महिला के विषय वस्तु के महत्व देने रहितो महिला के संवेदनशीलता प्रति एखनो गंभीर होबऽ पड़त एकटा कार्यक्रम में सहभागी सब बतौलक अछि। लैंगिक हिंसा न्यूनीकरण के लेल संचार माध्यम के भूमिका संबंधी विमर्श कार्यक्रम के सहभागी सब नाम चलल पत्र पत्रिका में महिला के अर्धनग्न तस्वीर प्रकाशित कर रहल प्रति उपराग व्यक्त करैत महिला के विषय वस्तु के सकारात्मक रूप में उठावत संचार माध्यम सबके आग्रह केलक अछि। कार्यक्रम में उपस्थित प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई महिला शरीर संपत्ति श्रम आ सत्ता ऊपर अपन अपन अधिकार कायम कलाक बाद मात्र हिंसा मुक्त समाज निर्माण भऽ सकत बतौने छलखिन। तहिना संचार मंत्री राजकिशोर यादव, सरकारक मुख्य सचिव लीलामणि पौडेल, पत्रकार महासंघक अध्यक्ष शिव गाउँले लगायत सब लैंगिक हिंसा के न्यूनीकरण के लेल संचार माध्यम से प्रभावकारी भूमिका खेल रहल आ आगामी दिन में महिलाक मुद्दा के विषय में सरकारक सकारात्मक तरीका से उत्थान करऽ पड़बाक में जोर देने छलखिन। सिरहा कृष्णपुर 7 रहनिहार उदेशी यादव अपन नाम में रहल जमीन स्थानीय सुयर्ग बाल विकास केंद्र कृष्णनगर के दान केने अछि। यादव अपन 7 धुर जमीन बाल विकास के नाम में रजिस्ट्रेशन पास कऽ देने बतौने छलखिन। विद्यालय नहि जायवला धिया पुता के लक्षित करैत नेपाल रेड क्रॉस सोसाइटी शाखा सिरहा बाल विकास केंद्र संचालन केने अछि। रेड क्रॉस सिरहा बाल विकास के घर निर्माण के लेल 2 लाख रकम उपलब्ध कराओल गेल बाल विकास निर्माण समिति के सदस्य विनोद प्रसाद यादव जानकारी देने छलखिन। आई स्वर सम्राट नारायण गोपाल की स्मृति दिवस नेपाली संगीत क्षेत्र में उल्लेखनीय योगदान देने बापत श्रोता आ शुभेच्छुक सब देने स्वर सम्राट के उपाधि पौने नारायण गोपाल के 22वां स्मृति दिवस आइ विभिन्न कार्यक्रम का मनाओल जा रहल अछि। पिता आशा गोपाल गुरुवाचार्य आ माता राम देवी के कोख से 1996 आषाढ़ 18 गते काठमांडू के किलागल में नारायण गोपालक जन्म भेल छल। नारायण गोपाल के 500 से बेसी शास्त्रीय आधुनिक चलचित्र आ राष्ट्रीय गीत सब रिकॉर्ड रहल अछि। हुनक स्वर आ संगीत रहल गीत सब कालजयी रहल अछि। नारायण गोपाल के सर्वोत्तम संगीतकार, सर्वोत्तम गायक लगायतक विभिन्न पुरस्कार सबसँ सेहो सम्मानित कयल गेल अछि। नेपाली संगीत क्षेत्र के धरोहर नारायण गोपाल के पेमला लामा संगे 2027 साल में प्रेम विवाह भेल छल। हुनक 2047 साल अगहन 19 गते अर्थात अजुके दिन निधन भेल छल। धादिङ के दरखा में माओवादी के पूर्व कार्यकर्ता भीषण शिखण्डा के हत्या भेल अछि। किछु समय पहिने माओवादी से अलग भेल 30 वर्षक शिखण्डा के अज्ञात समूह काल्हि साँझ घर से अपहरण कऽ के राति 12 बजे दिस दरखा गाविस के रात मोटे में हत्या केने परिवारजन सब बतौलक अछि। शिखण्डा के लाश हाथ पैर बान्हल अवस्था में भेटल पुलिस जनौलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी के जिला सदस्य विजय तामाङ के हत्या भेला 12 घंटा नहि बीतल रहितो पूर्व माओवादी कार्यकर्ता लिखण्डा के हत्या कयल गेल अछि। भारतक बिहार के किसानगंज जिला के अविवाहित युवती सबके मोबाइल फोन प्रयोग में प्रतिबंध लगाओल गेल अछि। जिला के सुंदरीवाड़ी पंचायत अविवाहित युवती के मोबाइल प्रयोग में प्रतिबंध लगौलक अछि। पंचायत आदेश में विवाहित महिला सबके लेल मात्र घर में मोबाइल फोन प्रयोग करऽ के व्यवस्था कयल गेल अछि। पंचायत के निर्णय कार्यान्वयन आ अनुसंधानक लेल एकटा परामर्श समिति सेहो पंचायत गठन कयल गेल भारतीय संचार माध्यम से जनौलक अछि। मोबाइल प्रयोग नहि करऽ के पंचायतक निर्णय कार्यान्वयन कराबऽ समिति के निर्देशन सेहो देल गेल अछि। अविवाहित युवती मोबाइल प्रयोग कयलक तऽ 10,000 रुपया जरिमाना कयल जायत, विवाहित महिला घर बाहर मोबाइल प्रयोग करत तऽ 2,000 रुपया जरिमाना लेबऽ के व्यवस्था पंचायत कयलक अछि। समाज में नैतिक व्यवस्था बिगड़लाक कारणे एहन व्यवस्था कयल गेल पंचायतक कहब रहल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। छुरा प्रहार से जनकपुर में एक युवक के मृत्यु, उदयपुर में सवारी दुर्घटना में पड़ी 14 गोटे घायल। कोनो भी हालत में भय रहित चुनाव भवन नहीं सकत राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपालक अध्यक्ष थपाक ठकुआ जल्दीए सहमति खोजब पड़त राष्ट्रपति के आग्रह। पैकेज में सहमति खोजब नेता सबके प्रतिबद्धता, महिला के मुद्दा उठावे में संचार माध्यम सबके गंभीर होबय पड़त वक्ता सभा के जोड़ आ बाल अधिकार बाल विकास के साधु जमीन दान। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माटी अपन बात अहिसा सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माटी अपन बात अहिसा सुनू, सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।